नमस्कार। सबसँ पहिने नव वर्षक हार्दिक शुभकामना एवं अभिनन्दन। एहि नव वर्षक उपलक्ष्यमे एकटा हम आइ कविता प्रस्तुत करऽ चाहै छी मैथिलीमे। ई कविता हमरा एकटा मित्र व्हाट्सएप पर पठेलनि, हमरा बहुत नीक लागल, तेँ हमरा इच्छा भेल जे आइ ई कविता अपने लोकनिक सङ्गे सेहो साझा कऽ आनन्द कर ली। एहि कविताके शीर्षक थिक माटिक महादेव, जकर रचनाकार छथि प्रसिद्ध कवि छथि स्वर्गीय काञ्चीनाथ झा किरण। तऽ हम ई कविता प्रस्तुत कऽ रहल छी, आशा करै छी जे नीक लागत। माटिक महादेव। बलवान मानवक हाथक बलसँ बैसल छह तोँ सराय पर। बलवान मानवक हाथक बलसँ बैसल छह तोँ सराय पर। बनि गेलह अछि पूज्य, पाबैत छह धूप दीप नैवेद्य। बलवान मानवक हाथक बलसँ बैसल छह तोँ सराय पर। बनि गेलह अछि पूज्य, पाबैत छह धूप दीप नैवेद्य। कबुला पाती सेहो होइत छह, कबुला पाती सेहो होइत छह। लोक अछि आन्हर परबुद्धि, जानैत अछि स्थानक टा सम्मान, जानैत अछि स्थानक टा सम्मान। नहि तऽ जकर बोले रुचिकर बनैत छै भोज्य पदार्थ, तै लोढ़ी सिलौटके ओंगड़ा मन्दिरमे पड़ल निरर्थक पाषाण पिण्डके क्यो की करैत प्रणाम। तेँ हे माटिक महादेव, नहि करऽ कनेको अहंकार। तेँ हे माटिक महादेव, नहि करऽ कनेको अहंकार। जखनहि हेतऽ विसर्जन, लगतऽ सब बोकियाबय। जखनहि हेतऽ विसर्जन, लगतऽ सब बोकियाबय। हँ, अक्षत चानन फूल पूज्य पदक किछु चेन्ह जाधरि रहतऽ लागल, लत खुरदनिसँ रहि सकैछ बाँचल। हँ, अक्षत चानन फूल पूज्य पदक किछु चेन्ह जाधरि रहतऽ लागल, लत खुरदनिसँ रहि सकैछ बाँचल। किन्तु निष्पक्ष परीक्षाक कालक प्रहारसँ पाबि नहि सकबह त्राण। किन्तु निष्पक्ष परीक्षाक कालक प्रहारसँ पाबि नहि सकबह त्राण। झड़ी धोकड़ी जतऽ सब चैन, झड़ी धोकड़ी जतऽ सब चैन, तखन की हेबह से करो ने कनि अनुमान। पदे प्रतिष्ठित केर होइत अछि, पदे प्रतिष्ठित केर होइत अछि की अंतिम परिणाम से जनै छ केवल पद सत्कार। नमस्कार।